My गे my, बाप रे बाप रे बाप रे बाप, गे my गे, हम केने जाइए से नहि जान पड़े। कतऽ चल गेलै दीदी आर? केओ अंगनो मे नहि छै। गे my गे my, बाप रे बाप, कहाँ चल गेलै? केओ नहि है। केकरा हम कहिए? बाप रे, ओहो घरमे नहि, केनो नहि छै। उम्हरे जाइ छै सबसँ नीक। गे my गे my गे, बाप रे बाप, कतऽ जइए हम? गे my गे my, केओ है नहि ने, केओ नहि। कतऽ जइए, कतऽ जइए? गे my गे my, ए एतऽ तऽ केओ नहि है। गे my, केहन घर दुआर, एगो लोक नहि घर दुआरमे एको गो छै। सब कतऽ चलि गेलै से नहि जानि पड़ै। My गे my, चल जाइ छै आब घर, धोबै हम कतऽ? गे मैया, ई कथी हे लागलै मुँह पर? गे मैया, कथी लागल है मुँह पर? बताउ तऽ, कुटुम के एना कयल जाइ है? बुझाइ कोई धिया पुता मुँह पर हेक देलक कि की। कनी कनी गमकै है, कनी कनी महकै है। राम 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 राम। आयौ, अहाँ गाँवमे इएह सब होइया? कुटुम के मुँहे पर हेक देतै? नहि नहि, हमरा लगे कोनो धिया पुता गलती से कऽ देलक हन। धियो पुता कर देतै कुटुम के मुँहे पर? तऽ पापा, एना कहीं सुते के जगह है कोना? हाँ, हम तऽ बढ़िया सोचि के सुति रहलियै, करियो हमर बिछौना तिछौना पकि ले, अब इएह कैले जगह अजमारबै, अतै सुति रहै छी। लागे छै केकरो पेटे खराब होते। आँय? पेटे खराब है। आँय? आ उठ, ए नहीं खराब, पापा उठू। राम राम, पकड़ू पकड़ू। पाहुन, पाहुन। बोलू ना। असली गंदा है की? नहीं, डुप्लीकेट है। रुको रुको। बैठू ना पहले, पानी। रुको ना, रुको ना, पहले सुन के देखो तो सही, असली है कि नकली है। इहो काम करे छै पापा, बताओ तऽ ई मजाक करे कहाँ से भेल हैं? देखियो, सुनियो। धिया सुनियो तऽ, कनी- अहाँके तनिको न मतलब लाज उज नहि होइया। गम के बैठू। कनी कनी गम पाहुन। के है। अहाँके नहि गेल तऽ हमरो लगवा, हमरा कोन ठीक है, कहीं अहाँ है कि अपना मुंह में लगा लेने होबै। मम्मी, राम मम्मी के राम की राम भेलो रे? राम। देखी तऽ कहाँ से पापा के मुंह में के लगे हेक देलकै, हमरो मुंह में लगा देलकै। अहाँके हंसी लागे है? ई कोन किरदानी केलखिन? समधिनी, अहाँके गाँव में इहे रीति रिवाज होय कि देखियौ। कुटुम्ब के ऊपर हेक देतै? राम राम, तौबा या तौबा हमरा तौबा गांव तौबा। में जे छै से ई अपने जे छै हिनका सम्हार नहि रहलनि। गे दाय, गे दाय, आँय, नीचा से कि ऊपरे से निकालि लेलखिन? मम्मी छी। हमरा लगे है कि अपने कुछ केलो, कोन देखी तऽ हमरो मुंह पर धऽ देलकै। राम राम राम। कथी करे छौ राम राम? अहाँके घर में कोई धियो पुता ओहन है उचक्का जे मुंह पर आबि के हेक दे है? समधी, छोट छिन तऽ एकेटा हमर बेटा तऽ और दोसर तेसर बाले बच्चा नहि, तऽ के हमरा घर में गंदा करतन हिनका, ओहो मुंह पर जाकऽ? बाप रे बाप, बाहर में कते हल्ला होइ छै। बुझाइ छै ई तऽ बाबू के आवाज। हमर बाप तऽ नहि चलि एलै एहिठाम, कहीं हमर नाम नहि पैसा, डरो लागैया हमरा। हाँ कनिया, ये मुंह के लगे रे मम्मी, तोरा हंसी लगे, हमरा पीत लड़े। अहाँके हंसी लागे, हमरा जान निकलल जाय है। जान निकलल जाय है। कनिया, बताउ। अहाँके बाबू के मुंह देखियो, लगे छै जे चुगलो सब बेहद। बेटी, बेटी। देखी। मैया के मैया, ई की भेल बाबू? अमरिया, अमरिया, अमरिया। जइयो एम्हर। हाँ। देखते एहनो होय हाय, हम से मुँह घर न एहनो होय। हम ओतऽ जाके सुति रहलियै, तोरा सबके उपद्रव नहि होते दुआरे, आ देखी तऽ मुँहे पर के दुनू आबि के छेड़ देलकै। समझी नहि पचै छनि तऽ कथी लए जे छै से पप्पा के- खाइ छथिन? समधिनी, हम कहाँ खेली? कनिक के खेली हम? अहाँ जे रसगुल्ला दूगो देने छली सएह खेली हम। गे दाय, गे दाय। खेने छलियै तऽ फेर बेटा के लगेना जरूरी होइ छै। यो हमरा तऽ किछो पता, हम तऽ सुतल छलहुँ। कर कुटुम के अहाँ गाँव एनाहिते होय है? अहाँके बाबू के जहन नहि पचै छलै तऽ एते नहि ने खेबाक चाही। देखियौ तऽ मुँह तूह मे सौंसे गंदा लगा लेलकै हन। छी हम छी की छी। करिए? बाप रे बाप, केने तऽ हम छी। आब हमरा समझ में नहीं आवे की करिए हम। हे अहाँ गांव के इएह रीति रिवाज है कि मुँहे पर आबि के कुटुम के हेक दे। नहीं, हमरा तो पापा इंजाम नहीं लगैयो, हमरा लगे अहाँ के कोई दिक्कत है? नहीं, आ कोई धिया पुता हेक देलक कि कोई अहाँ के कोनो समधी ठीक हो। गारी न दै छी एगो बात कहै छी, समधी गारी न दै छी एगो बात कहै छी, हमर भैया कुमार अहाँ के बहिनी मांगै छी, बहिनी के लऽ के अयबै वएह अहाँ के साफ कऽ। मतलब इहो तोरा गाना गाबे के टाइम मिले छौ है कि माइक गान दियो हम? रे बौआ, जेहन ससुर तोहर किरदानी केलको तेहने ने हेतै बात। अहो कुछ लगा देबे मुंह पर। पप्पा के बतैयो तऽ एना कहीं करे के छलै, पप्पा के गेलियै पूछे ला, बुझलियै? आ कल आ कहलियै जे कि पप्पा एना के कहलक हन, आ बताबू हमरो मुंह पर लगा देलक। हमरा तऽ डरो लागे कहैत, लेकिन छै ने अभियो चलि गेलै ओन्ने सब। अहाँ कथी कहबै, देखै छियै गंदा लगले है, कने साफो करे के है। हमरा नहि पता छलै कि ओहिठमा हमर बाबू होते, हम तऽ गलती से जाके बाबूए के मुंह पर झाड़ा फिर देलियै। हाँ? हाँ। बाप रे बा, ये ई अगर खबर जे सुनते तऽ की कहते जे बेटी बाप के मुंह में हेग देलकै। लोग तऽ गारि पड़ै छै, अहाँ तऽ हकीकत कह। हाँ तऽ नहि करू ना। बाप रे, ई सुने से यानी कि अहाँ के मैया हमरा मुंह में जइया। पहले साफ कऽ के आबै छै तब तोरा बतेबो हम। बाप रे बाप, बाप रे बाप, अब तऽ चलि गेलै हाथ धोइ ला, कहीं ओन्ने से एतै तऽ पता नहि हमरा की करतै नहि करतै। आब तऽ हमरा भगवाने बचेतै, भगवान।